अरे बुआ, अरे बुआ, प्राण जाय रे। ए बुआ, बाप रे, अरे बाप, ठंडा लागे रे। बाप रे बाप, बाप रे बाप। देखिए तो, चल। चलू ना, देखिए बुढ़वा के कथी ला चिचिया है, भोग करे है कन। कथी भेलन हिनका? कलन चुपचाप सुत रहै छथि। हो देखी की वाला तऽ बाबू? बिछौना है कि ना, फुसुक फुसुक बच्चा जकाँ आँय? केने से केने चलि अबैत रहै छै। बिछाना उधर है, उधर सुता ना। एना के ओढ़ा के चलि जाइ छै कि हो गरमा अहाँ के। रहिए बुढ़वा लग आ हम जाइ छी सुते। हाँ, ई जा, ठंडा की सबके करियै? दिन में कथी करतै तऽ? न तऽ हमरा हमरा बोलबै है आ ओहि चलते अहूँके नहि नींद पूरा होइत है। जाड़ के दिन है, कम से कम तऽ समझै हो की होला। देखी तऽ, राति भरि दिन ठीक रहै छै आ राति में एकरा दंगा खांसी कलरा फलरा कथी कथी धरै छै बुढ़वा के। आ दिन में ओहि दूरा ओहि दूरा जेतै घूमै ले अन्हारे में। वाह। हो की होला, बोला ना। राने। हो ओढ़ने अगला तो से हाँ। कथी ओढ़ा देतै आँय? हम सब एगो कम्मर रजाइ ओढ़ के सुते छियै। ई बुढ़वा के कते नयका नयका सब नयको खरीद के आनि देलियै हन आ तैयो टैं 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 करैत रहै। चलू सुते, मर दियो मरतै। चलू। चल। ठीक से सुति रह। के रहतै एकरा ला जागल ठंडा के दिन में? कक्का, कक्का छौ हो? कक्का, भिनसर भऽ गेलै हो। सुतले रहबा कक्का? उठबा ना आज हो कक्का? कक्का हो, कक्का हो, भिनसर भऽ गेलै, चला ना खेती पटाबे हो कक्का। हो हो कक्का, बोलबो नहीं करे। कक्का हो, हो कक्का, चला ना। बोलबो नहीं करे कक्का तऽ जेना लगे मरल है। तेलिया भैया हो, हो तेलिया भैया, तेलिया भैया। की होलो? ओ कक्का जे मरि गेलै हो। मरि गेलै? हाँ। रे, ई की तू बजै छी? देखा तक ठंडी लगे गेलै बुढ़वा के लगे कक्का के। रे, एना केना होतै? अभी तऽ गेलियै हन राइते मे एकरा ओढ़ा उढ़ा के आ सुता कऽ, तऽ ई केना मरि जेतै? देखा ना, सास उस नहीं चले है, सास नहीं चल रहल के हन। बाप रे, ठीके मरि गेलै रे। की बुढ़वा के करियै? तो कहाँ खेलना उना उड़ेबे नहीं कर छै, ई खेलना से जान से जेतै। बोलबै छियै रे, की करियै आब? बुढ़वा तऽ चलि गेलै छोड़ि के, की करियै? कहाँ गेलियै? बुधनी, बुधनी, देखियौ ना, बाबू बुझाइ कन मरि गेलै। है, केना भऽ जेतै? हँ, देखियौ ना, गेलियै नहि छलियै अपना सब ओढ़ा कऽ, आ देखियौ बुढ़वा मरि गेलै। गे माय, गे माय। बुझाइ जान ये। लागि गेलै जन की। हम तऽ कहै छलियै कि जेना सब दिन बुढ़वा नाटक करै छै तेनाते करैत होतै। देखियौ तऽ केना भऽ गेलै बुढ़वा के। हमहूँ उएह कहै छलियै आ छोड़ि कऽ चलि गेलियै बुढ़वा के। ये ओना की? कैला कहै छै कि छोड़ के चलि गेलै? कहबै कि अभी हम घर में गेल छलियै आ तुरंत अथी अलियै काल देखै छै बुढ़वा मरल रहै, कहबै तऽ लोग दूसत ना। हँ, अभी ते ओढ़ा के गेलियै हम दुनू प्राणी बुढ़वा के कमर सब, आ देखी केना मरि गेलै बुढ़वा। गे माय, गे माय, ओ बाबू, ओ बाबू। ओ केना छोड़ि के चलि गेला हो बाबू। गे दैया, गे दैया, गे नया नया कमर खरीद के ललियै आ बुढ़वा के दऽ देलियै गे। ओढ़ै ला ढेलिया। जे कहू, लेकिन अहाँ के बाप के चाय ने नीक है। जब मरे के रहे तऽ किया ने कह देलक कि हम काल्हि मरि जायब? आ नया कमर देलियै, देखियौ बुढ़वा कमर लऽ कऽ चलि गेलै गे। ओ बाबू केना छोड़ि के चलि गेला हो। ये फोन करू ना अपना बहिन सबके, दौड़ल या तऽ। मोबाइल करे में आइकाल्हि फोन करै छी यार। आबै छी हम मोबाइल लऽ कऽ। बुढ़वा मरवा के मरले आ नया नया कमर से हमरा भौजी, कथी किनके बोलै छियै? मरि जेतै गे। भौजी, भौजी ये। की कहै छै बौआ? नया कमर काल्हि खाना खरीद के लाइले रहलियै। तऽ कथी ला बुढ़वा मरि गेलै तऽ नया कमर फेका गेलै तऽ कोन बड़का बात भेलै? ई ज्ञान बात कहै छै? हम काल्हि नया खरीद के लाइबे कैली। ई तऽ बुढ़ बिरदाइ चलि गेलै तऽ कोनो बात नहि, कमर हमर लऽ कऽ चलि फोन गेलै कऽ दै छै। गे। चुपू न, फोन करै छी दाइ के। फोन कऽ दऽ भैया। फोन कऽ दऽ जल्दी चले फोन कऽ दै छियै। हेलो शनिचरी गए। हाँ जल्दी कहै छौ कि बाबू मरि गेलो, जल्दी से ना गाड़ी पकड़ के चलि जा। हाँ, जल्दी कह 8 बजे तक चले नहीं, थे। इएह ने तऽ हम नहीं, फेरो फोन नहीं, करै छियै। केना छोड़ि के चलि गेलो बाबू हो। हेलो माय छै के माय, हमर ससुर मरि गेलै या भैया हो। कि आई मरबे कले काम होतै ना 4 दिन 5 दिन बाद हम ना। कहले खेती पटावे ले जरा कक्का ई तऽ मरि गेले हो। की कहली भोज खाए भी कि माय के माय ये माय कहै छै कि भोज खाइ आबौ, छोड़ दे दाई अभी नहीं जबौ। भोज खाइ ला ये तऽ किया नहीं ये तऽ कहा ना। भोजे खाइए तऽ मरलो मुँह कक्का के देख लेते आके। की कहियो उ छौरी सब कहै छै कि जे नहाय धोइ पड़त तऽ ठंडा है तऽ कथी जेबै नहाय धोइ छै, नहीं जेबै छुतका में भोजे खाइ दिन आई आबौ। कथी कहै छै भौजी? छुटका में नहीं दे दे डर। नहा धोइ के ना जाह में। और सुन की केते देर तक लखनबै? केते अहे देर दुनू भाई माथा मिल दर्द के करै कुत्ता छै। जका खिसिया का बुढ़वा के धोइ आउ कतौ। से करै छियै। ओ भैया चलो। टोला पड़ोसा के लोग कोई ना आबै छै कि तैया कि तैया। पड़ोसा के लोग हम झरकली काकी कहले केना चल हेतै? मुँह देखबो नहीं केना देखे हेतै? ठंडा में केकरो मरे के है? केना हेतै सबके नहाय पड़तै? रौदो नहीं उगल है कन, भगवान रौदो नहीं दितकै रहा ये कथी सोचै छी, लऽ जाउ ना कहूँ खिसिया बौआ। कऽ की करबी, लऽ के चलिए एकरा। केना हटावा दे पर से। उ कैला उ रहै दी ना उएह के सुते मरबा फेंक के देतै। मारलै ना लड़का कमर बुढ़वा फेंका के छोड़ देलकै, की करियै? चल घीचा। घीच बौआ। अरे बा कुत्ता जकाँ घिसिया। बुढ़वा भूत बनि के बुझाइ भऽ जाइ है हम की। मरली नहीं है ने आ हमरा टांग पकड़ के घींच के लऽ जाइ छलै जरबै ला। जिंदा भऽ गेलै। कहू तऽ एक बेर मरि कऽ देखली तऽ बेटो पुतोह के चिन्हली। आँ? बाबूजी देखलियै? कक्का तू जिंदा छला हो? जिंदा छथिन ना। अरे हम कनी बाबू, बेहोश भऽ तू नहि गेलै। मरला हा? नहीं जिंदे छी रे। रे सब सुनै छलियो, तू सब कहै छलै जे टांग पकड़ के फेंक दे बाप के। तऽ केना नहीं कहतै, केना नहीं कहतै? कोई घर कोई वाला अबै आवे छै? वाला नहीं तैयार होता की करता? बुढ़वा नकल केने छलै हमरा के कानत कानत अरे करै हम नकल केने छलौ, तू दुनू प्राणी देखी। सिर कोइ हम के अपना- सुतल छले हमरा दूरा पर एगो पातर कम्बल केना दऽ हमरा फोन कऽ दिअ माय के कि बुढ़वा जिंदा भऽ गेलै। देख लेलियै। फोन कऽ दो भैया सनिचरी के फोन कऽ दो। अरे वाह, अरे बेटी पुतोह ककरो हेलो? नहि दै, जिंदे में बाप के माय छै मारे ला के? तैयार है। नहीं आई बुढ़वा जी गेलै फेनु के मरै छै पापी नर के कहीं जल्दी मरलै या। अरे देखियो पापी को है है। हाँ जी गेलै ई तऽ मरो के जिंदे भऽ जाइ छै बुझली। ठीक हो राखि दे। लाउ ना शनिचरी छौरी के फोन कऽ दै छै। अरे कर ने कर ने, तोरा तऽ भेलो जे बाप गेलो आ। कक्का हो जाइया जिंदा भऽ जो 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 जाइ छै काका। तू भतीजा छै कि दुश्मन शनिचरी के। छै? के दाइ नहि आई हा, बाबूजी गेलो। कोई नहीं गाँव वाला छै हाँ। हमहूँ जा छियै। और सुन ना की कहियो, बाबू से ज्यादा तऽ हम कहने छलहुँ ओहि नयका कमर ला कि बाबू के साथे साथे कमरो देख फेंका लेलियै, जेतै। देख लेलियै हाँ, अहाँ नहि सब। आई हा। बाप पर ध्यान नहीं, लेकिन ई बात है, नहीं कमल पर कनिहा। ध्यान रे, हाँ, नहीं कमल कनिहा। पर। ठीक हो रख दा। देखियो केहन कल युग आबि गेलै। तऽ तू केना ई नकल कऽ देलहक? नकल कऽ तोरा देलहुँ। बुझाइ दै हा अरे एक बेर मरलहुँ तो पुतोहुआ बेटा के चिन्हलहुँ। तोर my जे छौ my, ओ जो my लग सुत गो, हम मरब जियब तोरा कोन काज छौ? तू ई केना बजै छह? बाजबौ नहीं रे। पुतहु के लोक बेटा पुतहु के ऐसन बात कहतै? हाँ तऽ कहबौ नहीं, मरि गेलहुँ तऽ टांग पकड़ि कऽ घीच दे तोरा। तऽ तोरा एहन बेटा से बिना बेटा के रही निपुत्र रहितौ से नीक, तू ई लेकिन बता तोरा हा। एहन बेटा पुतहु नहीं चाही। तू ई बता कि तू तऽ मर जेतक रहे, ई नयका कमर हम काल्हि महंगा खरीद लियै दुनू प्राणी अरे ओढ़े। से हम तोरा हमरा ओढ़ा से देलियै। बढ़ि के ई नयका तोरा से सब कम्बल। तऽ ई फेका जेतकै हाँ, रहे। फेका जैतकै रहे। रे तू बेटा नहीं छै कसाई, जो मगी चुतरा मौगी लमरई है, जो हम नहीं मरब, जो जो कहे बच्चो नाटक करे है, बूढ़ो जो। नाटक करे है। एक बेर मरली करत करत माथा तऽ दुखा बेटो पुतोह के चिन्हली, लेकिन ई हमरा साथ जे हाल भेल है से अहाँ सबके साथ नहीं हैत, बुझलियै कि नहीं? देखिए जे देखू जे मरलहुँ नहिये ने हमरा टांग पकड़ि कऽ घीच कऽ लऽ जाइ छलै, कतौ खद्दा में गाड़ि दैते।